छोरा सब कतऽ गेल है से भैंसी हेतै गाछ लग बन्हले हेतै अभी तक ने कोई पानि दऽ एलै ने कुछ दऽ एलै अभी तक। बोला बौआ जा खाना खा ले। आइ 4-5 दिन से तोरा हम कहले, तू हमरा बात पर काने बात नहीं दे छ। देबै तऽ छियै पाइ 1500 छोड़ा के, जा टिप टाप मोबाइल लऽ लिह। 1500 वाला मोबाइल कोन होय टिपटा वाला? आँय? तऽ कोन मोबाइल लेबह? बड़का वाला मोबाइल लेबै, बड़का वाला। बड़का वाला के नाम नहि है? आईफोन, आईफोन। ओ अथी जकाँ जे सिलेट जकाँ जे? नहीं। तऽ वो आबे है 60-70 हजार में, 1 लाख में। अरे एते महग? हाँ, इएह फोन लेबै हम। की भेलौ, कीन देबऽ कि नहि? ले ने, दै तऽ छियै पाइ 1500। 1500 में नहि होय, बड़का वाला मोन फोन लेबै हम, बड़का वाला। नहि तऽ बुझला बुढ़बा, हम दोसर टाइप के आदमी छियै। आब देख, ओ देख हो, छोड़ा गेलै फांसी लगा मोबाइल खातिर। हो दोगा हो गौआ हो दोगा हो विकास दरंगा गेली दोगा हो दोगा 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 दोगा। की भेलै, की भेलै? देखो, छोड़ा गेलै फांसी लगा खड़ा जे देखो जाली लेकिन जगह छोड़ा गेलै। तोरा घर अंगना में 5 दिन से देखे छियै खट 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 होते है, ए की बात है? से कहक रा मोबाइल आ तंग केने हवा, दै छियै पाइ आ तब ने जाइ मोबाइल ला। कोन मोबाइल ला कहै? ई बड़का मोबाइल लेते ग। कोन? कोन आईफोन जानै छ तू सब? आईफोन जे मोबाइल लेते। पिया लेटा रहे से? हाँ। किन दे दह तऽ। तऽ दै तऽ छियै पाइ। कते? 1500 दै छियै, नहि नहि जाना लेला जाइ। ए, 1500 में आईफोन होइ है? आँय? तऽ अच्छा, तू सब कथी कहै छ से कह। एगो हमारे खेत पथार कुछ नहीं है, ने जमीन है ने कुछ है, एगो भैंसी है। तऽ बेच दह आ किन दह। एकेटा तऽ बेटा, कहूँ फंसी लए कऽ मरि उड़ जेता तऽ फेर? अरे तोरा ये तोरा सब ये विचार है? हाँ। भैंसी बेच के कथी किन देगा मोबाइल, एगो बेटा है तऽ? तऽ की करबह तऽ? की तोरा विचार है, भैंसी बेचे के मोबाइल किन दे? हाँ, हमरा चाही तऽ चाही। देख, आब एगो बेटा है, किनिए दहो तऽ की भऽ जेता, बुझलह? आ कोन दर दुनिया में एगो बेटा आयल है। अरे ठीक है, चलो हम बगा भैंसिए बेच के मोबाइल किन दे से का। ठीक है। हो वरनाथ, कतो अथी बहिकी कतो भरियाल ह की? हाँ, एक आदमी हमरा कहने रहे, काल्हि फोन कहने रहे। रुकल, हम फोन करके पूछि लै छी। ठीक है, देखा लगा हुआ था, बेच देबे भैंसी। हेलो, यो कहने रहिए भैंसी ले आओ। हाँ, बिकाय है, हमरे पड़ोसिया बेचे है। हाँ, घर लाओ, घर लाओ। तो अखन आओ ना। हो, चलो, ई सब लगे में लगे के है, पासे के है। अब ये थोड़ा सा मोटरसाइकिल लगे। ठीक है, चलो चलो चलो। देखा कहाँ ये भैंसी है? अबिते हेतै जल्दी में, गाड़ी से हेतै ने। कहाँ अबे? आबि गेल, आबि गेल, आबि गेल। आते लगो, आते लगो। गाड़ी लगाओ साइड में। हाँ, जे भैंसी दिया कहने छलियै, इएह भैंसी है। भैंसी है? हाँ, इएह भैंसी है। की कहै छ बुआ, मोबाइल ला खिसियाल है, टिप टॉप मोबाइल ला, आईफोन मोबाइल ला खिसियाल है ग, तऽ इहे भैंसी बेच दै छियै मजबूरी पर। कते कहै छै एकर दाम? है ग 50,000। 50,000? लाबऽ। हेलो, भैंसी के कनी ठीक है, लऽ जाओ, बढ़िया से लऽ जाओ, बुझलिए ने? तऽ बिका गेलो, आब चल अंगना, मोबाइल मोबाइल लऽ लिहा अपन, पाइ लऽ के चल। आ विचार कर बाबा। बाबा। हाँ। आब भैंसी तऽ बिकाइए गेल। हाँ। हमरा मोबाइल किनिए दह, बुझलह? हाँ, जा, तू सब कीन दहक, अपना पसंद के लेते तऽ जा, तू सब जा। ठीक, चलै छी हम। हाँ, जा। चल, पैसा देल है? हाँ, देबह ने? जल्दी, हाँ। हाँ, जा। ठीक है। बैठा। यह मोबाइल ले ली, देख, यह है आईफोन। कहाँ देखिए, ई तऽ एना लगे ह। नहीं, आईफोन है, देख, यह आईफोन है लिखल। यह हम पढ़ल छी, हम तऽ बूढ़ पुरान छी, हम आज तक खराब है, हम क्या नहीं गेलिए कोन फोन है। अच्छा रुको, एगो कैमरा खींचा जाता। हम्म। एते टा भऽ गेली, कहियो ने सुनने छलियै से भैंसी भैंसी बेच के मोबाइल लेते। लोग सब कहे है युग में भूर भऽ जाए है, लेकिन हमर बेटा कह देलकै युग में भूर।